हम रामलाल जे बड़का बड़का कोइ नहि करै छै कमाल, ओ करै छै रामलाल। एक आदमी विदेशी नेट पर खोजलकै मिथिला का कौन है सबसे बड़का लाल, ओकरा सर्च मारलकै तऽ एलै रामलाल। ओकरा जमीन चाही मिथिलाञ्चलमे, बड़का कारखाना लगेतै। आइ ओहि आदमीके हम पेश करऽ जा रहल छी, उ छै क्रिस्टोफर। आइ क्रिस्टोफर बोलो मैन रामलाल, हम इधर आओ। नेट में पता लगाया कि मिथिला अंचल का सबसे बेस्ट पर्सन कौन है, तो हमको मालूम चला रामलाल है। रामलाल को लेके घूमना है हमको। ओए, हमारे दर्शकों को नमस्कार करो। ओ नमस्कार, नमस्कार। मिथिलांचल को नमस्कार। नमस्कार, नमस्कार बोलता है मिथिला में। हाँ नमस्कार। ओ, तुम्हारा देश में वर्ल्ड वाइज हो गया रे क्रिस्टोफर, नमस्कार अब। अब हो गया है। हाँ अच्छा चलो। कहाँ चल रहा है मैन? तुमको जमीन चाहिए ना? हाँ जमीन चाहिए मैन हमको। तो तोरा हम सब छे जमीन किना दे छियो, पहले देखबी तब ने लेबी। हाँ ओ मैन ठीक बोलता है मैन, देखो हमको जमीन कहाँ है तुम्हारा। क्या? चलो। क्रिस्टोफर। हाँ मैन बोलो। बैग ला, बैग ला। लो, क्या करना है बैग लेके मैन? ऊपर नहीं चढ़ सकेगा तू। ए, ज्यादा ऊपर है। ए, हाथ पकड़ा, ओए। अरे हाथ पकड़ा। कहाँ कहाँ ले आता है मैन? क्या है man? Look, maps, maps. Oh maps, no, what is maps no man? क्या बोलता है इसको? ए मोबाइल में मैप्स निकाल के देखना। ए मोबाइल में मैप्स निकाल के देखा। हमने कहाँ है मैं मैप्स में देखा है हम। जते जमीन देखै छी एहिमे तू जतऽ लए सकै छी जमीन। ए सब तुम्हारा है मैन सब? हाँ। ए हमको जमीन लेना है रामलाल, और यहाँ पर हमको एक तो फैक्ट्री बनाना है, स्टोन, that is stone, stone से हमको हीरा बनाना है मैन, हीरा। हाँ, बड़का फैक्ट्री बनाएंगे हम। अच्छा एक बात कहता, एते जमीन में से तोरा कौन जमीन पसंद पड़ल? सब पसंद पड़ता है हमको मैन, सब लेना है। सब लेना है? सब लेना है मैन। अरे मुल्क का धनिक छी रे। बहुत धनिक है मैन, स्टोन फैक्ट्री बना रहा है यहाँ पर, तुम्हारा देश के लोग को एक मिथिलांचल का बड़का बनाना है यहाँ पर। हाँ बड़का। अच्छा ले बैठ, रेस्ट कर। क्रिस्टोफर। हाँ मैन बोलो। बैठ। अच्छा सुन। हाँ बोलो। सुबह के टाइम से तोरा हम इलान बिलान सिखेबो। क्या है इलान बिलान मैन? ई पत्थर से जे हीरा बनेबी तू। ओ पत्थर में स्टोन। हाँ तो कम टेंशन हेता, बड़का फैक्ट्री खोलबी तो कम टेंशन हेता। टेंशन होता है मैन। हाँ तो टेंशन को दूर कराने के लिए इलान बिलान सीखना पड़ेगा। इलान बिलान कैसा का होता है इलान बिलान? अब तोरा देखबै छौ। ओए क्रिस्टोफर। ओ मैन बोलो। बैग निकाल कर रखो। ठीक है, रखता है, रखता है मैन, रखता रख। है। अइयो ना तोरा हम। चलो उठना है। रह न रे, धड़ फाड़ किया करे छी। अरे क्रिस्टोफर। हाँ मैन। एते तू करे छी किया हवर हवर? हवर हवर नहीं करना है मैन, हमको अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है? टोपी चश्मा खोल कर रखो तो। चलो क्या क्या कर रहा है तू मैन? सुत। सुतना है? हाँ। ए रामलाल को हम पैसा रो दिया है ना, इसलिए हमको अच्छा लग रहा है। बढ़िया हाँ। कैमरा, गुड गुड, हाँ, अच्छा लग अच्छा। रहा है भैया। सुत। चलो भाई। एना कर, एना। क्या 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 कर रहा है? ऐसा एना। बोलो। हाँ। क्या होता है ऐसा करने से? एना कर, एना। अब उठ। नहीं उठना होता है भाई। हाँ रुक जाओ, रुक जाओ, एना करना रे रे क्रिस्टोफर। हाँ सुत, रुक जाओ, रुक जाओ। क्या करता है मैन? इस थकता है खाली। पत्थर सब एना हीरा बनते रे। आराम करता है ना। आ, ए, हाथ में ले, ये हाथ में ले। क्या करता है? पत्थर से हीरा बनाने के लिए पत्थर से खेला पर तो पहनो। कैसा खेलता है ये पत्थर? एना का सूत, एना का पत्थर लगा उठ। ए मैन तुम थकता है, खाली बेवकूफ बनाता है मैन। ए, चलो यहाँ से, तुम थकता है मैन। ए चलो हमको जमीन दिखाओ। खाली टाइम पास करता है तुम मैन, कुछ नहीं। अरे देखो कहाँ है तुम्हारा जमीन, कहाँ है लैंड तुम्हारा मैन? ठगता है हमको, नहीं देख रहा, ये सब नहीं करना है। टोपी लगा, टोपी लगा। चलो हमको नहीं जाना है, कहाँ जाना है? ये बेवकूफ बनाता है बैडमैन। ए बैडमैन छ। तब क्या है तुम? तुम क्या क्या बॉलिंग क्या मैन करता है छे, मैन? बॉलिंग मैन हम। स्टैंड बॉलिंग देता है हाथ में, अब क्या बोलता है बैडमैन? किछो न बुझै छी रा। कुछ नहीं समझता है तुम मैन, बेवकूफ है मैन। बकलल आदमी जी तब दे लिए देश तुमको घुरे। तुमका पैसा के किस लिए देता है? यही करने के लिए देता है मैन। तो पैसा देता है तो दिमाग फ्रेश करने वाला यंत्र ये लगा। फ्रेश है, पथल देता है हाथ में, ये फ्रेश है, बेवकूफ बनाता है बैडमैन। अच्छा, no resign, no resign, no resign. तुमके आपके पास तुम तुम्हारे साथ नहीं आना है मैन हमको। तुम है ठगता है ये। मैन, बेवकूफ बनाता है मैन। चल अब तोरा जमीन देखावे छु किधर क्रिस्टोफर। किधर है जमीन तुम्हारा मैन? इधर इधर। साला तुम खाली टाइम पास करता है मैन, बैडमैन। आब सबटा एहि पत्थर सबके हमरा हटबऽ पड़तै। आब सबटा ट्रैक्टर नहि जोतेबै, खेती खोला करबै सबटा। बा कते पत्थर भए गेलै। क्रिस्टोफर। ओ मैन बोलो। ई सब जमीन हमर छी। ए तुम्हारा सब लैंड है, सब जमीन तुम्हारा है मैन। जी जी। ए कपर जरुआ, ई तोरा बाप के जमीन छौ रे, नाना के छौ, पुरखौली छौ। आँय, ओकरा कहै छै ई हमर जमीन छै। विदेशिया के आनि के देखबै जे बाप के छौ, बाप के रे। क्या बोलता है? बाप के छौ, देखै छी पत्थर? ए। तोड़ तोड़ देबौ। क्रिस्टोफर। ओ मैन बोलो, क्या बोलता है वो मैन? गुड मैन, मूल मूल का पैसा देलिए बुझली जमीन नो। के। ई बता भागले पैसे देख कऽ। ए good good man, good good. हाँ, गुड मैन छे, गुड मैन। गुड मैन। रे बाप के जगह छौ ई, पुरखा के, नाना के छौ, दादा के छौ। ओए। दादा के शरम होइ छौ ने करती रे? क्या क्या बोल हमरा रहा है? जमीन के क्या? नाना एलै विदेशिया क्या नाम के शरम देखबै बोल रहा लए जे भमर जगह छै, पोर तोड़ि देबौ, देखबी तू। राम राम मैन, राम हमरा राम जगह मैन। के देखेबी तू? रोमांस कर रहा है। रोमांस रोमांस। ए, मैथिली में रोमांस मिथिला कर में छै। रोमांस करता है। हाँ। पीता तू है। नहीं बुझबी। ए जमीन में कथी बनेबी रे क्रिस्टोफर? यहाँ पर हमको हीरा बनाना है, स्टोन से बड़का फैक्ट्री बनाना है, ठोला बड़का कंपनी खोलना है यहाँ पर। हाँ। और मिथिला तुम्हारा देश को बड़का विकास करना है, हम सो सोचे हैं लगे। हाँ। हाँ मैन। ए रे ठीक छै। हमर जगह तू एकरा लाभली दै ला विदेशिया के बेचै छी रे? ए चुपचाप रह। रे भागबी कि ना भागबी हमरा जगह क्या पर? बात? हाँ, क्रिस्टोफर। What telling? बाप के छै, एकरा दादा के छी। कहै छै बहुत जल्दी फैक्ट्री बना, से कहै छै ई बुढ़िया। Oh, you are very angry man. You हाँ। you are ठगता है हमको। You ठगता है मैन, तुम्हारे को जमीन नहीं लेना है। ए रुक ना। रे भागबी कि ना भागबी हमर अरे जगह पर? आ क्रिस्टोफर भाग। पार भांग देबौ बाजार खासुआ रे। चल तोरा दूसरा बाजार जमीन खसुआ दिखाएगा। बाप का छौ रे, या त रे या त दादा का छौ, पुरखा का, नाना का। हमरा जगह पर नाना एकटा विदेशिया के एकटा बेग वाला हमरा बाप के जगह छियै। तोरा तो हम कोन तोड़ि देबौ। तुम जब हमको भी पिटाता है मैन। कहाँ कहाँ तुम लाया मैन हमको? ए क्रिस्टोफर। हाँ बोलो मैन। तुम तब हमको भी पिटाता मैन। ई जगह तोरा केना लागलो? ए, ये जगह बढ़िया लगा, लेकिन अब हमको इस आ सुन, तोरा जे छै से पत्थर से हीरा बनबै कोनो जरूरी नहि छै। ओ मैन। तू एहि पानि सँ बिजली उत्पादन कर। इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल उत्पादन कर रहा है। हाँ। हाँ। एहिठिना से लए कऽ अमेरिका तलिक बेच, बहुते टका कमेबी क्रिस्टोफर। एहिठिना से तोरा बढ़िया बिजली उत्पादन हेतौ, छोड़ि दे उ जमीन के। पूरा देश में लाइन सप्लाई करना है, विदेश में भी। हाँ, वेरी गुड, वेरी गुड। रिवर से लाइन उत्पादन करना है, बिजली बनाना है, हाँ। इलेक्ट्रिकल बनाना है। तू अल्लाह सेठ बन ठीक जेबी, तुम्हारा अल्लाह ठीक सेठ। ठीक सोच है। ठीक वैसे ही है। करना है हमको और ये लेना है जमीन हम हमको। बहुत बढ़िया आइडिया है तुम्हारा man. Idea idea के तऽ अखनी फैक्ट्रिये छै हमरा लग क्रिस्टोफर। हाँ बोलो मैन। एना कर, तोरा नदी दे दै छियौ। चलो हमको ये शेल लेना है, हमको भी लेना है। हाँ ठीक है। चलो हमको पास करो हमारा ये। हाँ ठीक है, ठीक है, चल। चलो। नदी कहाँ पास भेलै रे बकलेल? हा जंगल धार नदियो पास होइ छै। एहने आदमी साथमे जकरा कपारमे केस नहि रहै छै तकरा हाथसँ ककही बेच दै छै। हम छियै रामलाल, आब कमाल देखेबै नटवर लाल। नदी कहाँ बिकलै या बकलल नेतान रे क्रिस्टोफर।